जहिया हम अयली, पढ़े लागी अयली, तऽ पहला तऽ जानकी मंदिर देख के दिमाग चकरा गेल कि एहन विशाल बिल्डिंग जनकपुरमे है कहि के हमसब तऽ कहियो कल्पनो नहि कयले छलियै। आ बचपनमे ताहि टाइममे आबत जाबतोके सुविधा तऽ नहि छलैए है ने। बैलगाड़ीमे अयली या ओहने उत्सवमे अयली तऽ बच्चा सबके मौको नहि मिलै छलैए। तऽ ओहिमे अयली तऽ बिल्डिंग देखली, ओ दूटा जे बाघके जे शेरके जे फोटो है, मन्दिरके बिल्डिंग देखी तऽ बुझाइ जे कि कोनो स्वर्गेमे चलि आयल छी कहि तेना बुझायल। तही सिलसिलामे जब जनकपुर इसकुलमे भीतर जे गेली तऽ ओहोठाम देखै छी चारू बगल गुलाबके फूल, गेन्दा फूल सब, अहाँके रङ्ग बिरङ्गके फूल फूलल है। बिल्डिंग एकदम पूरा जैसे सेतो बिल्डिंग हरियर उज्जर कलरके, बहुत सुन्दर एकदम, बरण्डा नीमन, ओकर गेट नीमन, सब चीज अद्भुत, हॉस्टल नीमन। तऽ मनमे आश्चर्य लागल ओहिठाम जे छै कि मतलब एते बड़का इसकुल हमर सबके गाँवसँ मानि लो 5 कोस दूरमे छलैए, लेकिन बचपनमे नहि पता रहै हमरा सबके। लेकिन 6 क्लासमे पढ़ैके सिलसिलामे अयली तऽ देखली तऽ बड़ा अथी खुशी लागल कि भाग्यशाली छी कि यही माटिमे हमहूँ सब जन्मल छी, जे एते बड़का इसकुल मतलब स्थापना भेल छै।